मैथिली बाल कथा तितली सङ्ग दोष लगायब के प्रत्येक दिन हमसभ देखा रहल छी, सुना रहल छी। एहि क्रममे तितली सङ्ग दोष लगायबक तेसर कथा एहि नामसँ, अर्थात तितली सङ्ग दोष लगायब कथा आइ हमसभ सुना रहल छी। तऽ सुनी तितली सङ्ग दोष लगायब। शुक्र दिन भेलाक कारण विद्यार्थी सब उत्साहित छल। आइ फेर भरत सर खिस्सा कहथिन। शुक्रदिन अंतिम घंटीमे 5 कक्षाक विद्यार्थी सबके अतिरिक्त विषयक पढ़ाई के नाम पर खिस्सा सुनाओल जाइत अछि। खिस्से के कारण मोहन के अपन माँ संगे 2 दिनक लेल मामा गाम जेबाक छल, ओ नहि गेल। पहिल बेर माँ के अनुपस्थिति में घर में रहऽ पड़लासँ मोहन के दुख अवश्य लागि रहल अछि, मुदा खिस्सा सुनबाक उत्साह दुख पर भारी अछि। खिस्से सुनबाक लेल जूही सर्दीक बादो विद्यालय आयल अछि। भरत सरक ई घंटी हम कोनो हालत मे नहि छोड़ब। सर्दी के विषय मे एकटा साथी द्वारा पुछला पर ओ बाजल छलीह। समय भेल। भरत सर बिहुँसैत क्लास रूम मे पहुँच गेलथि। सब शांत छल। आइ सर कोन खिस्सा सुनौता, ताहि के लऽ कऽ सभक मोन भीतर उत्सुकता छल। भरत सर अबिते एक बेर रूमक चारू कात घुमलथि, फेर अपन कुर्सी पर आबि बैसि रहलथि। साक्षीके शान्त रहल नहि भेल। ओ भरत सरसँ पुछिए लेली, सर, आइ कोन खिस्सा सुनेबै? तोहीं सब आइ खिस्सा कहऽ ने। भरत सर कनि दीर्घ श्वास छोड़ैत बजलाह। विद्यार्थी सब एकर अपेक्षा नहि केने छल, तेँ सब एके स्वरमे बाजल, नहि, आइ फेर अपनहिके सुनाबय पड़त सर। ठीक छै, कहैत भरत सर कुर्सी परसँ उठि कऽ प्रश्न केलनि, एखन धरि तोँ सब कएटा तितलीके मारने छह? सुधीर ठाढ़ भऽ बाजल, सर, हम 5टा। रोहनके नहि रहल भेलैक, ओहो ठाढ़ भऽ गेल आ बाजल, सर, हम 10। मुरारी एतेकटा भेलाक बादो 21टा तितलीके मारने छल। ओकरा भीतर ग्लानि भऽ रहल छलैक। हमहूँ सुनाउ वा चुप्पे रही, मुदा ओहो अपनाके नहि रोकि सकल। कनिक लजाइते बाजल, सर, हम 21टा तितली मारने छी। ई सुनिते सब विद्यार्थी हँसऽ लागल। सब मुरारी दिस ताकऽ लागल, जेना ओ 21टा मारि कऽ कोनो अपराध केने हुए। छात्र दिस कए गोटे बाजल, मुदा छात्रा दिससँ केओ नहि। सर छात्रा दिस मुँह घुमौलनि। कहूँ हमरा तऽ नहि बाजऽ पड़ए, सोचैत सब एक बेर मूड़ी गोति लेलक। की बात, छात्रा सब एकोटा नहि मारने अछि? उम्हरसँ कोनो प्रतिक्रिया नहि पाबि भरत सर पिंकीके माथ पर हाथ रखैत स्नेहसँ पुछलनि, पिंकी तऽ 20टासँ बेसी मारने हैत? पिंकी ठाढ़ होइत बजली, नहि सर, तितलीके पकड़ि कऽ खेलायल छी, मुदा खेलौलाक बाद हमर भाइ उड़ा देलक। पिंकीके बैसऽ कहैत रुचिके नामे धऽ कऽ उठऽ कहलनि। ओ ठाढ़ भेल, मुदा बाजि नहि रहल छल। भरत सर अपने रुचि लग जा कऽ 2-3 बेर पुछलनि तऽ अस्थिरेसँ ओकर स्वर निकलल, हमरा तितली पकड़ही नहि अबैत अछि। रुचिके अपन सीट पर बैसऽ कहि भरत सर अपना स्थान पर चलि अयलाह। फेरसँ सभसँ प्रश्न कयलनि, परशुराम तलाव कतेक गोटेके बुझल अछि? सरोज ठाढ़ होइत बाजल, हमरा सर। कतऽ छैक? जनकपुरक गंगा सागर लग। नहि, गलत जवाब। आओर ककरा बुझल अछि? रागिनी हाथ उठौलक। आँखिक इशारासँ भरत सर उठऽ कहलनि। एहिपर रागिनी उठि कऽ बाजल, धनुषा धाम रोडमे। हँ, ठीक कहलहुँ रागिनी। जनकपुरेके नजदीक रहल धनुषे धाम रोडमे। आ फेरसँ अपन कुर्सीपर बैसैत भरत सर कहलनि, तितली, परशुराम तलाव, बाबाजी आ चोरवला खिस्सा आइ कहब। सब विद्यार्थी उत्सुकतासँ भरल भरत सर दिस ताकऽ लागल। कनि खोखैत भरत सर खिस्सा कहब शुरू कयलनि। परशुराम तलाव पर एकटा साधु तपस्या कऽ रहल छलथि। ओम्हरसँ किछु चोर जाइत छल। ओ राज्यकोषसँ लूटि कऽ भागि रहल छल। लूटक धन सेहो ओकरा सभ संग छल। राजाक पुलिस ओकरा पकड़बाक लेल पाछासँ दौड़ैत आबि रहल छल। चोर लूटक धन साधु कुटीमे नुका कऽ भागि गेल। एतेक कहलाक बाद भरत सर विद्यार्थी सब दिस तकलनि। हुनका बुझेलनि मोहित किछु असहज जकाँ ताकि रहल अछि। एहिपर मोहित लग जा कऽ पुछलनि, बाबू, कथुक चिन्ता? नहि सर। कहू ने सर, साधु कथीके कहैत छैक? ऐँ, साधु नहि बुझलियैक? ओ मूड़ी गोति लेलक। फेर छात्रा दिस प्रश्नवाचक दृष्टिसँ सर तकलनि। रम्भा ठाढ़ होइत बाजल, जे धोती कुर्ता पहिरने हुए, दाढ़ी रहैक, चानन ठोप केने रहैक आ रामायण गीताक सदैत पाठ करैत हुए। रम्भाक जवाबसँ सभ विद्यार्थी साधुक विषयमे बुझि गेल। ओ जवाबसँ भरत सर सेहो किछु देरक लेल चकित रहि गेलथि। एतेक कम उमेरमे एतेक सुन्दर जवाब मोनमे अयलनि। फेर अपन कुर्सी पर बैसैत भरत सर खिस्साकेँ आगाँ बढ़ौलनि। जखन मुट्ठीमे मुट्ठीमे धान नुका कऽ चोर सभ जखन कुट्टीमे धान नुका कऽ चोर सभ भागल एकर किछुए देरमे पुलिस आयल। चोरके खोजैत खोजैत ओ सभ कुट्टी भीतरमे चलि गेल। चोर तऽ नहि भेटल मुदा ओतऽ राखल धन अवश्य भेट गेल। कनी पानि पीबि कऽ फेर फेरसँ भरत सर खिस्साके आगाँ बढ़ौलनि। पुलिस सभ सोचलक बाहरमे बैसल व्यक्तिए चोर अछि। स्वयंके बचाबऽके लेल साधुके भेष बना लेने अछि। तपस्याक नाटक कऽ रहल अछि। ओ सभ साधुके पकड़ि लेलक आ राजा लग जा कऽ प्रस्तुत केलक। राजा सेहो किछु विचार नहि केलनि आ नहि पकड़ल गेल अभियुक्तके किछु पुछलनि। ओ फाँसीके सजा सुना देलनि। एतेक कहैत भरत सरके लागल विद्यार्थी सभ फाँसी बुझैत अछि कि नहि जाँचल जाय। फाँसी कतेक गोटेके बुझल अछि? विद्यार्थी दिस तकैत प्रश्न केलनि। 10-12 टा विद्यार्थी एक्के बेर हाथ उठा देलक। की सभ बुझैत अछि सोचैत हाथ उठाबऽमे सँ सुमितके कहलनि, फाँसी की होइत छै? मुँहमे कारी पट्टी बान्हि कऽ कण्ठमे डोरी लगा कऽ मारि देल जाइत छैक। सुमित बाजिए रहल छल कि मुकेश ठाढ़ होइत बाजल, सर, हम क्रान्तिवीर हिन्दी सिनेमामे फाँसी देखने छियै। सरके बुझायल छात्रा दिससँ सेहो केओ किछु बाजऽ चाहैत अछि। ओ ओम्हर तकिते छलथि कि रूना बैसले बैसले बाजल, सर, हमर मामा गाममे एक गोटेके फाँसी लागल छैक। भरत सर रूना दिस तकैत बजला, किनका फाँसी लागल छैक? सर, जटहीके दुर्गानन्द झाके फाँसी नहि देल गेल छैक। ठाढ़ होइत रूना बाजल। भरत सर ओकरा बैसऽ कहैत अपने ठाढ़ भेला आ कहला, अहाँ सबके फाँसीवला बात बहुत बढ़िआँ जकाँ बुझल अछि। सहीमे रूना कहलनि अछि, राजा महेन्द्र पर बम फेकलाक बाद दुर्गानन्द झाके फाँसी देल गेल छल। दुर्गानन्द झा प्रजातांत्रिक आन्दोलनके बहुत बड़का योद्धा छलाह। फेरसँ भरत सर अपन कुर्सी पर बैसैत खिस्साके आगाँ बढ़ौलनि। राजा द्वारा फाँसीक सजा सुनलाक बाद साधु मोने मन विचार करऽ लगलाह, किए एना भेल? ई हुनका कोन पापक सजाय भेट रहल अछि? ओ अपन जीवनक अवलोकन केलनि, कतहु किछु नहि भेटल। फेर विगत जीवनक अवलोकन केलनि, देखिते देखिते सय जन्म देख लेलनि, मुदा कतहु किछु नहि देखाइ देलक, जकर परिणामस्वरूप एहन दण्ड दण्ड सुनाइ देल। आब ओ परमात्माक शरण लेलनि। आदेश भेल, साधुकेँ अपन 100 जन्म 101म जन्म देखी। साधु देखलनि, एक 9 वर्षक 9-10 वर्षक बालक अछि। ओ एक हाथमे कोनो कीड़ा रखने अछि आ दोसर हाथसँ कोनो सुइया गड़ा रहल अछि। सुइयासँ कीड़ा छटपटा रहल अछि आ बालक कुदि कुदि कऽ खेला रहल अछि। साधु बुझि गेला हुनका कोन पापक दण्ड देल जा रहल अछि। मुदा ओ तऽ तपस्वी छलाह। की हुनकर तपस्या सेहो हुनकर कोनो ओहि पापके नष्ट नहि कऽ कऽ पायल छल? साधु विचार कइए रहल छलाह कि किछु व्यक्ति जे साधुके जनैत छल ओ राजा लग पहुँच साधु निर्दोष रहल बतौलनि। राजा साधुसँ क्षमा मँगैत मुक्त कऽ देलनि। एतबी देरमे की की नहि घटि गेल छल। भगवानक न्याय कतेक निष्पक्ष होइत अछि, कतेक सूक्ष्म अछि, एकरा तऽ साधुए बुझि रहल छलाह। मोने मोन ओहि कीड़ासँ क्षमा याचना करैत ओ पुनः परशुराम तलाव पर चलि गेलाह तपस्याके निरन्तरता देबाक लेल। खिस्सा भरत सर लगातार कहि रहल छलथि। विद्यार्थी दिस तकलनि। कए गोटेके तितलीके मारला पर पश्चाताप भऽ रहल छल। एकटा विद्यार्थी ठाढ़ भऽ कऽ जिज्ञासा रखलक, सर, हमहूँ एकटा तितली मारने छी, हमरो दण्ड भेटतैक? भरत सर कुर्सी परसँ उठैत कहलनि, ई खिस्सा सुनलाक बादो मारैत रहब तऽ अहूँ सबके दण्ड भेटत आ नहि मारब तऽ भगवान सबके माफ कऽ देता। आशा हाथ उठबैत बजली, सर, तितली संग खेलबै मात्रे तऽ खाली खेलायब, ओकरा कोनो कष्ट नहि देबैक तऽ किछु नहि हैत, सर बजला। छुट्टीक घंटी लागि गेल छल। विद्यार्थी सब सरक पाछू पाछू बिहसैत अपन कक्षासँ निकलल आ घर दिस विदा भऽ गेल। बाट भरि तितलिएके चर्चा छल। एकटा विद्यार्थी बाजल, एहिसँ पहिने तितली मारि पाप करैत छलहुँ। दोसर बाजल, आइ बहुत बड़का ज्ञान भेटल। तेसर बाजल, नहि बाबा, आब नहि मारब ओकरा संग दोष लगायब। दोष लगाबऽके विषयमे सभक मौन स्वीकृति देलक। एकर बाद सब विद्यार्थी अपन अपन घर चलि आयल।